जय मिथिला, हम राघव मिश्रा अहाँके अपन पेज मिथिला के बात पर स्वागत करै छी। तनाती बता दी, आइ दिन विभिन्न मुद्दा के हम देखबै छी। ओनाहिते एतऽ हमर समाज के कल्याण के बात करै छथि युवा सब, से युवा के समाज सेवी कहियौ या समाज से बढ़ि चढ़ि कऽ हिस्सा लेनहार कहियौ। एतऽ नाम एतना प्रगति समाज सेवी युवा समिति खजौली एतऽ स्थापना 2007 मे भेल छलै। आओर हमरा साथ एतऽ युवा छथि। सबसे पहिने भाई, मिथिला के बात मे स्वागत करै छी, अपन परिचय देबै। बहुत बहुत धन्यवाद। नाम अरुण कुमार यादव, अध्यक्ष, प्रगति समाज सेवी युवा समिति, खजौली। हम अहाँसँ ई पूछऽ चाहब, अहाँ नाम प्रगति देलियै, एकर पीछा की रीजन छलै? जी, प्रगति नाम देबऽके पीछे इएह उद्देश्य छलै कि हम एहि खजौली प्रखण्डके प्रगतिके मार्गपर बढ़बऽके यथासम्भव कोशिश करी। इएह उद्देश्यसँ हम अपन संस्थाके नाम प्रगति समाज सेवी युवा समिति रखली। आओर एहि नामके देबऽवला हमर आदरणीय शिक्षक आदरणीय सुजीत सर छथिन। जब हम 7 क्लासमे पढ़ैत रही, सर हमरा पढ़बै छलखिन। ओही समयमे हमसब बैठ कऽ पढ़ैत रही, तखने किछु मुद्दापर बात चललै तऽ सुजीत सर कहलखिन कि अरुण, अहाँ पढ़ि लिख कऽ की बनऽ चाहै छी? तऽ हम सुजीत सरके कहलियै, सर, पढ़ि लिख कऽ तऽ जे है से नौकरीके क्षेत्रमे तऽ जे हेतै से तऽ हेबे हेतै। ओना अखन से हमरा पूर्ण रुचि अछि कि हम समाजके लेल किछु करी। आओर तेँ तही उद्देश्यके लऽ कऽ सर कहलखिन, अगर अखनेसँ अहाँके 7 क्लासेसँ अगर सामाजिक क्षेत्रमे रुचि अछि तऽ एगो संस्था बनाउ आओर एहि संस्थाके लऽ कऽ जे हइ जे अहाँ कार्य करू। तहियासँ हम करऽ लगलहुँ। सुजीत सर सबके मार्गदर्शन मिलल आओर एहिमे विभिन्न रास सामाजिक क्षेत्रमे कार्य करऽवला युवा सब हमरासँ जुड़ैत गेलथि आओर हम लगातार एकर जे हइ से कार्यक्रम चलाबैत आबि रहल छी। प्रधान तनामे खजौली या प्रखंड स्तर पर अहाँ कहिया कार्यक्रम चालू केलियै अपन? प्रखंड स्तर पर जे हम कार्यक्रम स्टार्ट केलहुँ, ओ 2011के बादसँ। 2010मे हम मैट्रिक केलहुँ, तऽ तब तक हम जे है जे ग्रामीण क्षेत्र तक सीमित रही। जब मैट्रिक कऽ लेलहुँ तऽ ओकर बाद जे है जे हम प्रखंड स्तर पर जे है जे किछु किछु कार्यक्रम सब हम करबऽ लगलहुँ आ लगातार हमरा जे है से समाज सबके सपोर्ट मिलैत गेल आओर हम एहि कार्यक्रमके लगातार निरन्तर कऽ रहल छी अखन। हम एकटा बात पूछऽ चाहब, 10वीं के पहिने अपन ग्राम स्तर पर तऽ होइ छलै, संसाधन तऽ आइके डेटमे बहुत जरूरी रहै छै। संसाधन अहाँ कतऽ अनै छलियै? संसाधनके तऽ निश्चित रूपसँ कोइ भी कार्यक्रम करऽके लेल संसाधनके महत्वपूर्ण आवश्यकता होइ छै। तऽ निश्चित रूपसँ ई कार्यक्रम हम करै छी तऽ हम अपना समाजसँ, प्रखण्ड स्तरके दानवीर सबसँ सहयोग लेबऽके कोशिश करै छी। स्वेच्छासँ जिनका जे इच्छा होइ छै से दै छै, नहि तऽ फेर हमर संस्थाके सदस्य सब छै, हम अपनेहो भेलहुँ, लगाकऽ यथासम्भव जे सम्भव होइ छै हम करऽके कोशिश करै छी। ओना हमरा प्रखण्ड स्तरसँ निश्चित रूपसँ बिना कहने स्वेच्छासँ, हम किनको कहै नहि छियै, तबो जे हइ जे बहुत लोग हमरा जे हइ जे फोन कऽ कऽ करै कहै छथिन कि अरुण जी, अहाँ जे हइ गूगल पे नम्बर हुए चाहे किछु भेजू, जे हइ जे हम अहाँके सहयोग करब। अखन तक हम गूगल पे चलेबो नहि करै छी। हम अपना संस्थाके दोसर दोसर सदस्य सबके गूगल पे पर हुनका नम्बर दै छियै, ओ अपन जे जे अपना स्वेच्छासँ हुनका जे इच्छा होइ छै से भेज दै छै। हमसब लगातार निष्पक्षताके लेल ओहि चीजके सोशल मीडिया पर सेहो जे हइ जे हमसब लगातार छोड़ि दै छियै। जिनका द्वारा जे मिललै, सोशल मीडिया पर हमसब जे हइ जे डालि दै छियै। बहुत बहुत धन्यवाद। आओर हमरा साथ एकटा सर सेहो छथि। बढ़ि चढ़ि कऽ कोनो कार्यक्रम होइ छै हमर खजौलीके तऽ ओहिमे हिस्सा लै छी। सबसँ पहिने सर, मिथिलाके बातमे स्वागत करै छी, अपन परिचय देबै। राघव जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद अछि। हम वाणिज्य शिक्षक, कॉमर्स टीचर छी। हमर नाम सुजीत कुमार ठाकुर अछि। हम एक्सलेंट कॉमर्स कोचिंगके संचालन कऽ रहल छी 2007 ईस्वीसँ खजौलीमे। आओर अहाँके आइ कार्यक्रममे बड़ी देखलहुँ हेँ बढ़ि चढ़ि कऽ भाग लैत, अहाँके धन्यवाद सेहो अछि। सर, ई हम जानय चाहब, 2007मे अहाँ स्टार्ट केलियै आओर हिनका अहाँ पढ़लियै, तऽ एना की कहलखिन ई नाम सर देने छथिन हमरा, ई नाम दैके पीछा अहाँके की रीजन, मानि की आयल कि इहे नाम देलियै? आओर नाम भऽ सकैए किछो? जखन अरुण जीके हम क्लास दैत रहियनि तऽ हिनका दलानपर जाकऽ हम क्लास दैत रहियनि एज ए होम ट्यूटरके रूपमे। तऽ अरुण जीके हम पुछलियनि जे अहाँ पढ़ि लिख कऽ की बनब? तऽ बहुत सारा बात भेल। मुख्य बात ई निकलल जे ई समाज सेवाके क्षेत्रमे ई बेसी रुचि राखि रहल छथि, समाजसेवी बनऽ चाहै छथि। तऽ हिनका हम पुछलियनि जे समाज सेवा ही किएक, तऽ ई कहला हमर समाज बहुत पिछड़ल अछि, विभिन्न क्षेत्रमे पिछड़ल अछि, खास तौरसँ एतुका लोकके मानसिक स्तर बेसी पिछड़ि गेल छै, तऽ हम समाजके मानसिक रूपसँ प्रगति चाहै छी, मानसिकताके बदलऽ चाहै छी, शिक्षाके क्षेत्रमे हम अलख जगाबऽ चाहै छी। तऽ हम एकर नामे कनि जहने कहला प्रगति करऽ चाहै छी, तऽ एकर नामे हम राखि देलियै प्रगति समाजसेवी युवा समिति। आ ओ नाम जे छै से आइ बड़ा ही अपन नामेके जकाँ ई प्रगतियो कऽ रहल अछि। सर, ई हम अहाँके जानऽ चाहब जे आइ बहुते बच्चा आयल छलाह, इंटर हुए या मैट्रिक हुए, सबके सम्मानित केलियै, हुनकर भविष्यके अहाँ की आगाँ सामना करऽ चाहै छी? हम एकटा तऽ वाणिज्य शिक्षक छी, आ बच्चा तऽ रुचिके अनुसार अपन पढ़ाइ लिखाइ करता। जे 10वींमे सफल केला है ओ अहाँके साइंसो राखि सकै छथि, आर्ट्सो राखि सकै छथि, हुनका दुनूमे से कोनमे इंटरेस्ट छनि। यदि ओ हुनकर फैमिली बैकग्राउंड मतलब ई चाहि रहल छनि, फैमिलीके लोग, मम्मी पापा या बच्चाके रुचि छनि कि हम कॉमर्स पढ़ि कऽ अपन लाइफके हम बढ़िआँ बनाबी, चार्टर अकाउंटेंट बनी, कंपनी सेक्रेटरी बनी, कॉस्ट एंड वर्क्स अकाउंटेंट बनी, या कॉमर्स पढ़ि कऽ हम अन्य कोनो क्षेत्रमे अपन कैरियर बनाबी, तऽ हम आइ अहाँके चैनलके माध्यमसँ कहब चाहब कि ओहि बच्चाके हम निःशुल्क सुविधा उपलब्ध करायब जे आइ सम्मानित भेलथि है ओहि बच्चाके, आओर हुनका हम कॉमर्समे भविष्य उज्जवल जे हुनकर होइन ओहि लए हम तन मन धन के साथ सहयोग करबनि आ हुनकर भविष्यके बहुत आगाँ तक लऽ जायके लेल हम समर्पित रहबनि। बहुत बहुत धन्यवाद सर। और एकटा भाई और छथि, अपने मिथिला के स्वागत करै छी, अपन परिचय देबै। जी, हम नाम रोशन कुमार साह भेल, प्रगति समाज सेवीके हम सदस्य छी। प्रगति समाज सेवी अहाँ कहिया जुड़लियै? जी, हम प्रगति समाज सेवीमे 2017 में जुड़लियै। प्रगति समाज में जुड़लाके बाद अहाँके की अनुभव मिलल एहिमे? एहिसँ इएह अनुभव भेल कि अपने साथ साथ जे भी गाँव समाजके विद्यार्थी छथिन हुनका सबके आगे बढ़ैके लेल उत्साह करैके लेल जे हइ से हमसब छी लागल छी, और एक दोसरके सम्मानित एहि तरहके कार्यक्रम होइ हइ, एहिसँ दोसरो बच्चाके आगे प्रेरणा जागृत होइ हइ कि हमहूँ जे हइ से अगिला साल या आगे हम एहि तरहके काम करब तऽ हमरो एहि तरहके मुकामपर पहुँचैके मौका मिलत। इएह सब दुआरे जे हइ से हमसब लगातार एहि सब प्रयासमे लागल रहै छी। बहुत बहुत धन्यवाद। और हमरा साथ और किछो सरो छथि और कार्यकर्तो छथि, सबसे पहिने सर मिथिला के स्वागत करै छी, अपन परिचय देबै। धन्यवाद। हमर नाम नवीन कुमार, हम स्टार ऑफ इंस्टीट्यूट के डायरेक्टर, खजौलीमे सेहो चलैए और घुसकीपट्टीमे सेहो चलैए। हम प्रगति समाजसेवी अरुण जीके सेहो धन्यवाद दै छी जे एहन मौकामे एहन प्रोत्साहन वितरणमे हमरा एगो अवसर मिलल जाहिमे हम बच्चाके प्रोत्साहन करैके हमरा मौका मिलल। हम बहुत खुश छी, अरुण जीके बहुत बहुत धन्यवाद देबाक चाही। सर, अहाँके संस्थामे अहाँ कहलियै हमर संस्था चलैए, ओहिमे की सब अहाँ पढ़ाइ पढ़बै छी? हमरा संस्थामे 0 से लऽ कऽ और 10th तक तऽ चलबे करै है, ऊपरमे साइंस क्लास सेहो चलै है। दुनू जगह खजौलियोमे चलै है और घुसकियो पट्टीमे चलै है। गर्ल हाई स्कूलके ठीक सामनेमे स्टार ऑफ इंस्टीट्यूट हमर कोचिंग अछि और घुसकियो पट्टीमे सामुदायिक भवनके बगलमे ब्राइट फ्यूचर एकेडमी, ओहो अपने कोचिंग अछि। कहिया अहाँ अपन शुरुआत केलियै एहि लाइनमे? हम 2013सँ शुरू केने छी और लागैत लागैत 2023 आबि गेल, मतलब 10 सालके एक्सपीरियंस हमरा पास अखनितो अछि। अहाँके हाईएस्ट बच्चाके रेंज कते रहल एहिबेर? एहिबेर मैट्रिकमे 432 रहलै और इंटरमे 403 रहलै। जे बच्चा एहिबेर 10वीं या 12वीं पास छलै हुनका की अहाँ संदेश देबऽ चाहब? हम ई संदेश देबै, जे भी बच्चा अपना मेहनतके बदौलत एते आगे बढ़ि सकै है तऽ आओर आगे बढ़ो, जाहिसँ बड़ा बड़ा अफसर बने, बड़ा बड़ा अपन गाँवके नाम, प्रखंडके नाम, जिला, बिहार, भारत देश का भी नाम ऊँचा होना चाहिए। बहुत बहुत धन्यवाद। और हमरा चाहता भाई और छथि, सबसे पहिने अपन परिचय कहबै। हम छी राजेश यादव, ब्राइट फ्यूचर एकेडमीके डायरेक्टर छी हम। और ई जे प्रगति युवा समाज सेवी से जे प्राइज प्रोत्साहन भेलै, एहिसँ बच्चाके बहुत मनोबल बढ़लै आओर बच्चा सब देखलखिन कि नहि, हमहूँ अगला साल बढ़िआँ मार्क लायब, हमरो प्रोत्साहित कयल जायत। ठीक छै। आओर हमसब सबसँ धन्यवाद देबाक चाही अरुण जीके कि ई सब कार्यक्रम केलखिन। एहिके लिए बहुत बहुत धन्यवाद अरुण जीके देबाक चाही, प्रगति समाज सेवा युवा समितिके। बहुत बहुत धन्यवाद। और एकटा साथ भाई और छै, सबसे पहिने मिथिला द्वारा स्वागत करै छी, अपन परिचय देबै। हमर नाम भेल पवन कुमार यादव, हम प्रगति समाज सेवी युवा समितिके सदस्य भेली। कहिया अहाँ जुड़लियै एहिमे? लगभग 18-19। एहिमे जुड़ला तऽ अहाँके की अनुभव मिलल? और बहुते ई छथिन एकटा युवा समाज सेवी छथिन। बहुत खुशी मिलैए एहिमे जुड़लासँ कि इतना मानिके चलू कि हमरा गाँवसँ अभी 3 गो बच्चा 400 प्लस नंबर लौलक हँ। हुनका आनिके मानि कऽ चलू सम्मानित केलियै। कितना एहि बच्चाके देखिके हमरा गाँवके हमरा लगभग बुझाइए अगिला बेर 10 गो बच्चा नम्बर लौथिन, मेहनत करथिन। आ मानि कऽ चलू प्रखण्ड स्तर पर छलै, कते बच्चा उत्साह होथिन, आब कते बच्चाके जागरूक होथिन कि सबके हेतै कि हमहूँ एते नम्बरसँ पास हैब तऽ हमरो ओते सम्मानित होत। तऽ इएह खुशी मिलै छै, आओर की मिलतै। बहुत बहुत धन्यवाद। तेना बता दी, ई सब बच्चाके मनोबल तऽ बढ़बे करै छै आओर बच्चाके साथ साथ बीच बीचमे ई अपन प्रतियोगिता करबै छथिन, ताहिमे साइकिल होइ या कोनो बच्चाके देवाल दौड़िए, विभिन्न सामानसँ प्रोत्साहित करै छथिन तऽ बच्चा आगाँ बढ़ै। सबसँ अपना मिथिला बातमे स्वागत करै छी, अपन परिचय देबै। अहाँके चैनलके माध्यमसँ सभी दर्शक को धन्यवाद। अहाँ अपन परिचय देबै, अहाँके नाम की भेल? रंजीत कुमार चौधरी। जी, अपने की करै छियै? जीविकामे हम कार्य करै छी। प्रगति समाज सेवीमे अहाँ कहिया जुड़लियै? हम 2 साल पहिले। अरुण जी हमर मित्र छै और इनका जे है से यही अरुण जी के द्वारा जे है हम इस प्रगति समाज सेवी में जुड़ली और हम समाज से जो है ना जुड़ल छी और समाजके सेवा कऽ रहल छी। अहाँ सर कोन पंचायतमे पड़ैया घर अपने? हमर खजौली पंचायतमे घर अछि। सर, पंचायतमे विभिन्न स्कूल हेतै, ताहिमे बच्चा सब पढ़ै छथिन, उएह बच्चा 10वीं 12वीं केलखिन तऽ हुनका सम्मानित केलियै, ओहि स्कूल पर तैयो जाँचमे अहाँ देलियै अपने? जी, हम गेल छलियै खजौली स्कूलमे जो है जाँचमे, जाहिमे हमर एगो शिवम कुमार चौधरी ओ 410 नम्बर लाबिके खजौली गाँवके नाम रोशन केलखिन। बहुत बहुत धन्यवाद। और अरुण भाई हम किछु विशेष बात करब हुनका, एकटा बात और, अभी 10वीं 12वीं तऽ बच्चाके मनोबल बढ़बे करै छै और साथमे तऽ हमर छोट भाई बहिन छथि, 5वीं हुए या 8वींमे हुए या पहिलमे हुए, ओ बच्चाके सम्मानित करैके बात नहि छै। विभिन्न स्कूलमे अहाँ जे छै बच्चा पढ़ै नहि छथिन, ओहि सर अहाँ की सन्देश देबै तऽ बच्चाके पढ़बै नहि छथिन? निश्चित रूपसँ अखन एहि कार्यक्रममे खजौली प्रखंड विकास पदाधिकारी मनीष सर उपस्थित हुए थे, उनसे बात हुई है। वे बोले हैं आप लोग संस्था चलाते हैं, निश्चित रूप से जो अच्छे प्रदर्शन किए हैं उनको आप सम्मानित किए हैं। आप लोग अपने क्षेत्र के तमाम विद्यालय में जा कर के विजिट कीजिए, देखिए कि वहाँ की शिक्षा की स्थिति क्या है। तो अब निश्चित रूप से हम लोग इस पे भी ध्यान देंगे। खजौली प्रखंड क्षेत्र के तमाम विद्यालय का हम लोग एक टीम बना करके दौरा करेंगे और उसमें जो भी कमियां हम लोगों को दिखेगी उसके लिए हम लोग निश्चित रूप से मजबूती से आवाज़ बुलंद करेंगे। ई सवाल भाई हम अहाँ ताहि दुआरे पुछलहुँ तऽ हमर खजौलीमे एहि बेर ते 50-100 बच्चा 400, हमर इच्छा यऽ ओ 400 नहि, तते बच्चा हमर 10वीं या 12वीं या सब ते 400 नम्बर तऽ नहि आबी। मेहनत करतै तऽ नीचावला मेहनत करतै तहने ने ऊपर बढ़तै। निश्चित रूप से अगर समाजक लोग जागरूक भऽ जेतै, अपन अपन क्षेत्रक विद्यालय पर ध्यान देबऽ लगतै, ओहिमे जे प्रतिनियुक्त शिक्षक छै उनका पर अगर निगरानी राखऽ लगतै कि ओ अबै छथिन, समयसँ अबै छथिन कि नहि अबै छथिन, अबै छथिन तऽ बच्चाके जे है जे सही शिक्षा दै छथिन कि नहि दै छथिन, अगर एहि सब पर निश्चित रूपसँ क्षेत्रक बुद्धिजीवी लोग ध्यान देथिन तऽ निश्चित रूपसँ अबैवला समयमे अहूसँ अच्छा रिजल्ट जे है जे एहि क्षेत्रक बच्चाके हेतै। बहुत बहुत धन्यवाद। तेना तऽ बता दी, एखन खजौलीमे हम छलहुँ ततऽ अरुण भाईके अध्यक्षतामे युवा सबके या ते हमर बेटी हुए समाजके या बेटा हुए हुनका सम्मानित कयल गेलैए और हुनकर मनोबल बढ़लैए। तू 10वीं 12वीं बौआ नम्बर अनबे केलए, एहिके बाद ते कोनो क्षेत्रमे गेलै या कोनो लाइनमे अबै ओहोमे तू अव्वल अबै। जते रहत हमर वीडियो देखै छी, वीडियो से शेयर करब, पेज से फॉलो करब और यूट्यूब चैनल से सब्सक्राइब करब नहि बिसरब। जय मिथिला।